हेलो। हाँ सुमित, हाँ की भेला? अच्छा एक्सीडेंट वाला केना रे? कभी अभी? अरे यार कथी कर ले तू? अच्छा तू अभी छे कतऽ से बदले पहले बता। हॉस्पिटल में? कौन हॉस्पिटल? ए अंचल अस्पताल। अच्छा अच्छा अच्छा, तू चिंता नहीं कर, हम अभी पहुँचे छी, बुझले बात। और हाँ ओ कथी कहलहुँ ने, पैसा के लागि टेंशन नहीं ले, बुझले बात। हम जल्दी अबै छी, ले रख फोन रखै छी, ले। कथी सरहा परा जी का तकै छी? ए हम सरहा परा लखा तकै छी का, जेना ई कथू बुझबे नहीं करे ही का। ए हम नहीं कुछो बुझै छियै, अहाँ कथी कहऽ चाहै छियै? अहाँ दानी बाबा छियै से दान कइने जाइ छी सगरे? कथी दान के लिए जे हम अहाँ कहै छी दानी बाबा छी? तब तरी में दिमाग खराब रखी ने। हम दिमाग खराब कैले छी? अभी त जे हॉस्पिटल में जे बात करै छली से कहै छली बिल भरबै से। ए अहाँ आइ लागी हाथे पिताइ छलियै दू, ओ हमर दोस्त यार है, अब एक्सीडेंट भऽ गेल तऽ ओकरा नहीं जाके हेल्प करबै तऽ केकरा हेल्प करबै? ओकरा कहूँ बजऽ पड़िए। एके डाही के दोस्त है का, आरो कोई के नहीं है का? दोसर के बात छोड़ू आ सुनू हमर बात। जे दोस्त है ने, आब ओ हमर आइ के दोस्त है नहीं जे ओकरा मतलब हेल्प नहीं करबै। आब एहन समय में जे आइ के डेट में एक्सीडेंट भऽ गेलै, कुछो भऽ जेतै आ हम टाइम पर हेल्प नहीं करबै तऽ कतऽ जेतै? ताहि दुआरे कहै छै ने कि समय पर दोस्त के अपन आदमी के हेल्प करऽ पड़ै छै, तऽ करू, बुझली बात। तऽ ओहन टाइम में अगर कहबै कि हम दोस्त के हेल्प केलियै तऽ आ ओहिके लागि चिचिया पिटाय, तऽ ओ कोन बात भऽ गेलै? दू कथी पगली जी के बात करै छियै, छोड़ू बात के। हम पगली जी का बात करै छियै? आइ आ काल्हि कतौ नहीं जनाइ होतै, बुझली ना? अच्छा ई बात है, चलू नहीं जेबै आइ काल्हि कतौ। अहाँ केना गुस्सा करै छियै? हे छोड़ो दू अन्ना नहीं गुस्सा करू, सुन ना। अरे हमर बौआ हे हमरा देने अहाँ टच नहीं कर सकै छी, चुपचाप घर में बैठू गा, हम खाना लऽ कऽ अबै छी। आ 1 रुपया केकरो नहीं दै के है, बुझली ना? केना बात करै छियै अहूँ? अहाँके घरमे अहाँके मम्मी पापा केकरो कुछो भऽ जेतै तऽ ओहि टाइममे हम हेल्प नहीं करबै? की अहाँ हेल्प नहीं करबै? हमरा मम्मी पापा के बीच नहीं घुसाब। अच्छा ठीक है, अहाँ जे कहब से करब, पर कम से कम अहाँ स्माइल तऽ करू। कैला अहाँ एते पिता जाइ छी? अहाँ पिता जाइ छी तऽ हम बुझै छी बड़ा दिक्कत होइ, तकलीफ हुअ लगे। आउ ने, चलू ने। चलला तऽ हम चलबे करब। आ एक बात अहाँ याद राखब, बुझली ना? अहाँके एहि दुनिया में हमरा सिवा कोई नहीं का, आ हमरा अहाँ सिवा कोई नहीं का दुनिया में। एहि के लेल एहि दुनिया के लोग मरो कटो, हमरा ओहिसँ मतलब नहीं का, बुझली ना? नहीं अहाँके राखऽ के हबे। अच्छा महारानी, नहीं रखबे, अब चलू। ठीक? हाँ तो चलू ना गाड़ी। चलै छी, अहूँ आउ। आ गया कोनो मेला ठेला रही है ने, रौद देखे छे ने कुछो, खाली मेले देखा जाए लागी टल टल करते रहे छे। चली जेबै गई लोल जे हो ने तेहने एको बेर लोल कहल में रहे हो। मेला देखे के लेल कहूँ लोल कहल में रहे है। चल तोरा जने हमरा मुंह नहीं लगवा के, हमरा साँझ में जाहू के हबे एक ठो, चल जल्दी। कौन जाहू के? झिल्ली मुरही सब किन देबो, आरो कुछो नहीं किन देबो, भौजाई के नहीं कहिए, बुझले नहीं? आरो हारबिनो किन दिहा। हारबिन तारबिन सब किन देबो, चल जल्दी चल। तू उतर गाड़ी से पहले, पहले चाबी खींच दे। सुना ना, तू सब एना बीच रोड पर जाय छला तै दुआरे हल्का लग गेल। तो रोड पर जेबे तो ठोकर मार देबी, तो ठोक। ए जान के कोई ठोकर मारले, मिस्टेक से लग गेलै त तू सब पूरा रोडे छाप के चलै छला, तो हम ओइ में कथी करती? ए तू चल साइड, हमरा जरूरी काम है, जाय जरूरी, तू साइड में तोरी के जा ना, पहला बहिन के उठा के ना देखो ना पहला केना की है। आगे बहुत चोट लागल, उठ चल आबै छ। उठ उठ उठ, बेसी चोट लागि गेल। चल तो पहले या तो साइड में आता। कदी बहुते चोट लागि गेलै बुआ के? हे बुझाय ज्यादा चोट नहीं लागल है भैया, चाबी दऽ दन, हम जाय चल के, इमरजेंसी काम है। एना केना हम तोरा चाबी दऽ दियौ? कहूँ बेसी चोट लागल होते पहले इलाज करो तब तू चाबी लऽ के जइहे। बाबा टांग तोड़ देला, हाथ दुखाया। देखे छी हमरा बहिनो के पैर दुखाई है के तब नहीं छिरपिटा रहल है। भैया चाबी दऽ दे, हमरा जरूरी काम है, नहीं हो यानी सुन नहीं होई त जा तू अपन बहिन के इलाज करवा ल, 150 हम थैपे के दऽ देबो, ओइ लागी नहीं दिक्कत। चाबी देबो एक एगो शर्त पर, हम जाय छी एकरा इलाज करवेला आ जते खर्चा हो तो सब तोरा बेहर पर। जा ना भैया, हमरा थैप के ढोआ नहीं चाहिए। 150 दऽ देबो बेसी, जा ना। तो ले, हमरा जरूरी काम है, गांव के छै ततने छोड़ देलिए, बाहर के दे टांग हाथ तोड़ के पठे। ठीक है, नहीं कोनो बात, इलाज करवा के बिल हमरा दऽ दे, हम दऽ देबो। ल हम जाय छी तो तू हमरा कहि दिअ। ठीक है तू जा। छियो बुझा टूट गेल हो गया। ओ बाहु बाप अब केना होते, अब एकरा हम हॉस्पिटल में उठा के ल जाय पड़ते बुझा। चल तोरा हॉस्पिटल ल जाय छु चल। अभी ते मर्दा तैयार भेल छलै खेत जाय के लागी, ताले हम घर से ले ताले केनी चलि गेलियै। नहीं कतौ जाय के रहे त तैयारी के ला भ जाही क। कतऽ गेल छलियै? कथी भेला? कथी भेलै से उ छोड़ कतऽ गेल छलियै अहाँ? कतऽ गेल छलियै से बात छोड़ू। ए भाभी नहीं है रहिका वाली भाभी, अरे कथी कहो गोबर करसी लऽ के जाइ छलियै, मूड़ी पर उठाबऽ कहि देलकै तऽ हेल्प कऽ देलियै कि ओहिमे थोड़ा लेट भऽ गेलियै। और अहाँ अयलियै तऽ भड़कै छी डा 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 डाक बलजियै। बोलू ने की भेल, केना टेंशन लै छी? बैठो अइला। अरे यार ई बात अहाँ के हम बेर बेर समझाबै छी, गाँव ने केकरो से मतलब नहीं राखै, तकरा मतलब राखै छै। अरे ई हाथ अहाँ छोड़ू ना, ई हाथ अइया के लागी नहीं छोड़, ई हाथ हमर दिल के लागी राखू। ओ भैया ओ भैया ले ले एगो बा। ओ भैया ओ भैया ओ भैया ओ भैया। अरे तोरी के रुक ना रे भाई, कते भेला? अरे चुप ना ओ भैया। अरे एक तोरी के छोड़ ना, दिमाग खराब करे छै। बोल ना कथी भेलो? ओ भैया कथी के जुलुम बीत गेलै। कथी के जुलुम बीत गेलो से? हमर छोटकी बहिन के नंदिनी के कथी भेलै? नहीं पता। अरे बोल ना कथी भेलै, सीधा सीधा बता ना। जुलुम भ गेलै। हे भगवान, ई जुलुम केना भेलै, कथी भेलै से बोल ना यार। आ ये मर गेल के किया? ए भाभी के न सु बात बाजै छी, मर नहीं गेलै, एक्सीडेंट भ गेलै यार। एक्सीडेंट? एक्सीडेंट भेल ग तैला कथी करैलियै? जाउ जहिया मर जात ने तहिया एगो लकड़ी ध देत। ए भौजी केना बजै छी, देखो तो भैया केना बजै। अरे ओकर बात छोड़, तू बता कथी चाहै छी? भैया हमरा 1-1.5 लाख ढोआ दऽ दिता तऽ भऽ जेतै। बस 1-1.5 लाख? हाँ। ओहि लागि चिंता नहीं राखू की। आ ये बड़का पैसा वाला भऽ गेल छी, चल जाम घर ने से अकेले रहब। अरे यार ई छोड़ू रे भाई, अइयो कुछो नहीं दालि गलऽ वाला हो। तू जो दोसर दुआर देख, जे करऽ वाला ई आहू माँ घर के मालकिनी इहे जे करतो से होतो। अब हमरा नहीं कह। हम बात एगो पहले सुन लो, हमरा ई दुनिया ने केकरो से माने मतलब नहीं का। ए भौजी हमार बात सुन लू, अहाँ तो भरखा रहलियै गाँव में, बचपन से हम एकरा कते हेल्प केने छी पूछ लू ता। कोई हेल्प कैली हमरा उससे माने मतलब नहीं, हम कह देली से कह देली। भैया भौजी तो वना बजे तो तो कुछ बाज। सुन, ज्यादा अब बाजे के जरूरत नहीं हो, जे पहले छलो से पहले छलो, अब बात खत्म हो गेल। हमरा लागी हमर घरे वाली सब चीज हो। अब केना होतो जो तो अपन बहिन के कतौ दोसर देख इलाज करा, अब छोड़ जो ऐसा हम जाइ छी। भैया तोरा से हमरा कुछ हेल्प नहीं मिले वाला है। देख भाई ज्यादा अब ओते नहीं कर, एक बात तो मालूम हो, शादी ब्याह भेला के बाद अब हमर जिंदगी पर अधिकार एक औरत के भऽ गेलै, बुझली? ताहि दुआरे तू जो अब हमरा से नहीं होय वाला। ये ओते कथी बाजै छी, ओकरा कहबै चल जाय दूरा पर से, कते बात कहने छी ओकरा जोरे। पहला बेइज्जती तू होइ छ, जा ना भाई। ठीक है भैया हम जाइ छी। माँ तो एक खराब भऽ गेल। हे चलू खेत। अरे छोड़, दिमाग खराब भऽ गेल। सुनू ना, कल गेल छै ओइसे हफ्ते जे अहाँ पिने पिने के जे बजै छी ने तऽ अइयो could could होइत रहै। उड उड होइया तऽ चलू खेत पहिने काम करऽ, खेत एकोटा काम नहीं करे हबे, उड उड करे हबे। खेती में जेबै? हां खेत ने चलू। सुनू साथ में बैठला कुछ गप सप केला। हम नहीं गप करै छी, पहिने खेत के काम होतै नहीं तनी कोनो गप। सुनू ना भैया, एक बारी बैठै छी ने। हम नहीं बैठबे कहली नहीं होतै सुनाई दे हबे, चलो ना खेत ने चलू। और जहिया से पैर अपांग भेल सरलाहे बाली, सरलाहे बाली कनी एक गिलास पानी लावता। कथी भेल? बस पानी ना एक गिलास पानी देती। पानी पानी तो लावे पड़ते। लाओ ना कम। हे भगवान सब दिक्कत दिया तो दिया, अपांग ना करे, अपांग के बड़ तकलीफ लाइफ। आई 3 महीना से कुत्ता के हालत है। जहिया से हमरा घर में चोट लागल तहिया से ये बैसने से जहिया से पैर टूटल नहीं तहिया से अहाँ के चेहरा पर कहियो स्माइल नहीं देखलियै। आइए अहाँ तकलीफ में छी, हम केना हंसू? सही बात कहै छी गाँव के लोग, हम बहुत खुशनसीब छी जे सीता माता जैसन चाल व्यवहार स्वभाव के कनिया मिलल हमरा। सही में बहुत खुशनसीब छी। कहिया बजल है डॉक्टर? बोलैले तो 25 गते के है, लेकिन ठेवा कहाँ उपाय भेल? कते गोरा लगन फोन न कैले, कोई न कहै छै हमरा पैसा हो। कते पैसा मांग कैले डॉक्टर? हमरा कुछो कहबो नहीं करै छी। डॉक्टर तो 3 लाख पैसा मांग कैले ऑपरेशन के। ऑपरेशन तो हम की कहै छी, ओ गोयरा मेरे खेत न है 2.5 कट्ठा, ओ बेच दियो। ओ खेत तो पहिल के चोटी बेच के लगा दियो। ओ खेत बिका गेलै? हाँ। आ उ ही न होइ छै त उ वाला खेत बेच दियो, बीच चौरी में नहीं बोर्डिंग से बेच दियो। बोर्डिंगो वाला खेत बिका गेलै आ उ घरारी रहलक न सेहो बिका गेलै। आ ई जमीन हब इहो त कर्जा में होइते। हे भगवान, केहन विपत हमरा पर आयल। अगर जे हम ठीक नहीं हेबै त केना हमर घर द्वार चलतै? हम की करै छी, अहाँ अपना भैया पर फोन करी हती नहीं अहाँके भैया कुछो मदद करत। 1-1.5 साल भेल अपने के शादी केला, 1-1.5 साल में एको बेर न भैया लगन फोन कैले। हम तो कहै छी चलू भैया से दुनू गोरा भेटो करब। एहन मुश्किल में भैया के न मालूम भेलै त भैया न देखी नहीं त देखते। हम की कहै छी, चलू देख लालू। अच्छा ओहे 2 दिन रह, तीसरा दिन के 25 ओहे से लग पड़बो करै छी। चल अब ओहि लए इलाज करा, अहाँ बैग पैक करू, ले आइ नाश्ता नहीं कुछो खा के जाओ। समय में जे साथ दै छी ने उहे असली कर कुटुम होइ छै। हे भगवान, साजल छी अहाँ सिंगार में। ये कथी आ गबै छै केरा पर तकै छियै? अरे अहाँ के तो मालूम है गाना एकदम ट्रेंडिंग में चले है। अरे देखै छी भौजी कते सुंदर लगे है, ओकरे देख के थोड़ा मुस्की मार देलिया। दिक्कत है कि नहीं? चलो अहाँ के घर हम। अरे बाबा बा रुक न रे। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तहर कोई साथ छोड़ देला। कत छी सरलाई वाली? ना भेली पैकिंग? भे गेलै। पैकिंग भ गेलै? चलू ना तनका उठाओ ना। ये सब धाप ये सब घर में धके आओ पहले, पटिया सिरहाना घर में धके आओ। लाओ बैग धऽ लै छी, जाओ धके आओ। एगो ने एगो उठी छै। हे भगवान, केहन हालात कऽ देलू हमरा जैसन आदमी। एतेक एतेक उठा उठा के एनी से ओनी फेंक दे रहलै। एगो बैग न उठ 1.5-2 किलो भऽ गेलै। चलू।